प्रिया जी सब बात कऽ कऽ सुनबाबै छी। एखन जे स्थिति छै मिथिला में, तमाम प्रकार के कंट्रोवर्सी चलैत रहै छै, गायक सबके बीच में विवाद चलैत रहै छै, ओ तमाम मुद्दा पर अपने सबके बातचीत कऽ कऽ सुनाबै छी। सबसँ पहिले जानकी न्यूज में स्वागत अछि अपने के प्रिया जी। तमाम जानकी न्यूज देखनाहार के हम प्रिया झा गोर लागै छी, प्रणाम करै छी और सब गोटा से आग्रह करै छी जे एहिना जहिना जानकी न्यूज के अपने सब आगाँ बढ़ाबै छै, तहिना एकटा छोट छिन हमहूँ प्रिया झा अपन पेज बनेने छी, तऽ अहाँ सब सपोर्ट करबै और एहि वीडियो के बेसी से बेसी शेयर करबै सब केओ, ताकि सब गोटा लग तक पहुँचे। प्रिया जी, बहुत तरह से अहाँके देखै छी सोशल मीडिया पर, अपने के काफी दर्शक सब पसंद करते छथि, काफी अहाँके प्रोग्राम सब में बुक रहै छियै, फुर्सत नहि रहै छै। ई गायकी लाइन में अपने केना एलियै? देखियौ, हम तऽ मतलब हाउस वाइफ छलियै जी जी और घरे के काम में रहै छलियै अथी, लेकिन हमर हस्बैंड जे छथिन ओ मुंह से म्यूजिक बजाबै छलखिन, जी जी केबाड़ बजाबै छलखिन नाल के तौर पर में जी, जी। और अथी बजबै छलखिन कुर्सी, तऽ ओहि पर मे हमरा सिखेलखिन गायकी। तऽ हम किछु किछु कोशिश करैत करैत एगो दूगो मंच हमरा भेटऽ लागल, तऽ अहाँ सबके कृपा दयासँ और तमाम श्रोताके कृपासँ हम आइ एखन किछु गाबि लै छी। तऽ मैथिली गाना गाबै छी अपने? मैथिली गबै छी, ज्यादातर हम मैथिलीए गबै छी। किछु भोजपुरी, किछु हिंदी, ओ बहुत कम गाबै छी, लेकिन ज्यादातर हम मैथिलीए गबै छी। तऽ हम चाहब जे हमर दर्शक के जे अपने के सबसँ नीक लागैत होय मैथिली में, से कनि दू लाइन गुनगुना के। जरूर। हमसब तऽ मतलब अपनो बहुत कैसेट हमर निकलल अछि, लेकिन हम दोसरो के गीत गबै छी, दोसरे के गीत ज्यादातर गबै छी। तऽ बड़ा सुंदर एकटा गीत छै, अपना मिथिला में ई गीत बड़ा चर्चित छै। चलू सुनाबी। ए पहुना मिथिले में रहो ना, ए पहुना मिथिले में रहो ना, जौन सुख माँ ससुरारी में, जौन सुख माँ ससुरारी में, तौन सुख माँ कहू ना, ए पहुना मिथिले में रहू ना, ए पहुना मिथिले में रहू ना। वाह वाह वाह! सुनलिए, देखलिए, डायरेक्ट जे प्रिया जी के गला में सरस्वती जी के वासना छन, से मधुर आवाज, ततेक मिठगर हिनकर आवाज छन। सोशलो मीडिया पर अपने सब देखैत हेबनि हिनकर वीडियो सब, ततेक मधुर आवाज में बनबै छथिन वीडियो। एगो चीज जानऽ चाहब जे देखै छियै एखन मैथिली इंडस्ट्री में काफी कंट्रोवर्सी भऽ रहल छै, गायक सब सेहो एक दोसर के पैर खींचे पर लागल रहल, आ बाहर में जे आब एखन देखते हेबै अहाँ सब, तऽ की लागि रहल यऽ, कंट्रोवर्सी मिथिला में चालू रहबाक चाही या बंद हेबाक चाही? देखियौ, हमरा तऽ ई कहनाइ यऽ जे ई सब नहि हेबाक चाही, कियाकि सब केओ मिथिलावासी अपन छी जी जी और अपन बनि कऽ एकत्रित सब आदमी भऽ कऽ आगाँ बढ़ू, मिथिला मैथिली के आगाँ लऽ चलू, सब आदमी साथ में काज करू मिल जुलि के। आब केओ आगाँ छथिन, मानि के चलू केओ सिंगर तऽ एहिमे मिथिला मे आगाँ भेलखिन एकटा, हुनका देखने बहुत आदमी हुनकर गीत गबै छी, आगाँ बढ़ै छी। जी जी तऽ आखिर जे आगाँ छथिन हुनके देख कऽ सब आदमी करै छी करै छी। हुनकर नकल। तऽ एहि सब नहि हेबाक चाही, सब एक ने एक दिन आगाँ बढ़ै छथिन। और जे आगाँ सीनियर कलाकार छथिन हुनको सबसँ हम इएह कहऽ चाहबनि जे जूनियर जे छथिन हुनको आगाँ बढ़ाबैके कोशिश करियौ। आब ई नहि जे ओकर मजबूरीके फायदा हम उठाबी, सेहो नहि हेबाक चाही। सब आदमी मिलजुल के काम करू। और बहुत एहन ऑर्गेनाइजर सेहो छथिन जे जे नया नया कलाकार छथिन हुनका किछु मतलब अथी कऽ रहल छथिन, डिमोरलाइज कऽ रहल छथिन। अहाँके प्रोग्राम में बुक करता, ओहि काल कहता हम एते रुपैआ देब, आ बाद में अहाँ से प्रोग्राम भऽ जेतै तऽ अहाँ स्केल में गाबू, तऽ अहाँ सुर में गाबू, तऽ अहाँ ताल, पैसा नहि देबऽ के लेल ई रहै छै बहाना। तऽ एहनो तरहक बात छै, लेकिन हमसब मतलब ई सब चीज के हटबैत छोड़ैत अपन काज आगाँ करै छी। ओना हमरा सबके ठीक ठाक एखन चलि रहल अछि। कतौ कतौ ठोकर तऽ लागै छै नया नया मे, एहन बात छै नहि जे बहुत जगह ठोकर लागल हँ, लेकिन ई सब नहि देखैत हमसब आगाँ बढ़ै छी और कोनो हमसब मतलब टीका टिप्पणी मे नहि रहै छी। तऽ सब गोटा से आग्रह करबनि जे ई टीका टिप्पणी मे नहि रहू, ई नीक बात नहि भेलै। तऽ प्रिया जी, हम चाहब जे अहाँके एगो अपन गायल गीत होय, से हमरा दर्शक के दू लाइन कनि गुनगुना कऽ। हमर गीत तऽ बहुत छै और एखन एकटा बड़ा सुंदर सरस्वती जी के गीत सेहो गेने रही। याद पारऽ पड़तै, किया तऽ गीत सब बिसरि जाइ छियै, लोके लोके दोसरे दोसरे गीत गबै छियै, अपन गीत कम गबै छियै। एगो भगवती गीत गेने रही। तोरा बिना लागै हमरो जीवन अन्हरिया, कने तकही मैया, कने तकही मैया, मैया छी हम तोरे बेटी, दुख सुनही मैया, मैया छी हम तोरे बेटी, दुख सुनही मैया। ई राम बाबू भैया के चैनल से हमर ई भेले छथि जी रिलीज। जी। बहुत सारा गीत उनके चैनल से हम गेने छी। मैथिली में बहुत सारा गायक सब छथिन, मिथिला रत्न सब देखते छियै अपने सब जी, जे जी। सब गोटा छथिन। आब तऽ सब गायक के लमसम मिथिला रत्न भेटल जाइ छनि। हाँ। तऽ अहाँ के कोन गायक मिथिला मैथिली में सबसे ज्यादा पसंद आबैया, कोन गायक के देखियौ, सबसे हम ज्यादा गाना सुनै छी? ज्यादातर हम मतलब शारदा सिन्हा के हम फॉलो करै छी। जी। ठीक छै, हम शारदे सिन्हा के गीत हम ज्यादातर गाबै छी। जी। और ओना गाबैके लेल पूनमो दीदीके गीत गबै छियनि, रचना झा गीत सेहो बेसी गबै छी, डॉली सिंहके, मतलब सब कला, जूली झाके, हम सब कलाकारके गीत गबै छी आ सबके हम स्टेज प्रोग्राम देखै छी। हमरामे कोनो घमण्ड वाला बात नहि अछि जे हम किनको नहि देखबै, आओर हम एक दोसरके देखे कऽ मतलब एते पर एलहुँ हेँ। आ अनुपमा के सेहो ज्यादातर हमरा पसंद पड़ैए, अनुपमा के सेहो हम देखै छियै स्टेज प्रोग्राम। अहाँके जे पसंद करे के लेल दूगो गायक दऽ देल जाय, जेना अहाँ कहलियै जे जूली झा और रचना झा, तऽ जूली झा और रचना झा में अहाँ किनका पसंद करबै, किनका सब? देखियौ, दुनू आदमी अपना अपना जगह पर ठीक छथिन, लेकिन गायकी के क्षेत्र में तऽ रचना झा सेहो अपना जगह पर बहुत सुपर डुपर छथिन जी। आ जूली झा सेहो सुपर डुपर छथिन, लेकिन गायकी के लाइन में तऽ आब अहूँ बुझै छियै के एहिमे दुनू में नीक छथिन, आवाज किनकर नीक छनि। आ हम यदि एक शब्द बाजि देबै तऽ ई बहुत आगाँ भऽ जेतै बात, ई विवादित जगह पर में हम नहि जा सकै छी, लेकिन अपना अपना जगह पर सब ठीक छथिन। युवा में देखे छियै एखन जे मिथिला मैथिली में जे छै से माधव राय और अहाँके दिलीप दरभंगिया जी के काफी गीत सब मार्केट में बाजैत रहै छै। अहाँ दुनू आदमी में से किनका पसंद करै छियै, किनकर गाना, किनकर आवाज अहाँके सबसे हमरा नीक लागै? बुझाइया अहाँ झगड़ा लगा नहि, देबै झगड़ा कि लगबै न्यूज वाला मे। बात नहि छै, बस ओनाहिते दर्शक जानऽ चाहै नहि छै। देखियौ, दिलीप दरभंगिया जी छथिन तऽ सही में जी। भजन सम्राट छथिन जी। और जे भी गीत ओ गेलखिन सबटा वायरल छै, हुनकर गीत सबटा सुपर डुपर छै। माधव जी के सेहो मिथिलांचल में तऽ सुपरे डुपर मानल जाइ छै आ छथिन ओ। जी जी। तऽ सब अपना अपना जगह पर ठीक छथिन, सब मतलब सरस्वती अपन अपन सुर ताल सुर देने ताल। छनि, अपन अपन आवाज देने छनि। आब एहन नहि छै जे लते मंगेशकर सब भऽ जेतै, सही, की सही, सही। सब शारदे सिन्हा भऽ जेतै, से नहि छै। नहि छै। आब मानि लिअ शारदा सिन्हा गीत हम गबै छियै तऽ हम शारदे सिन्हा भऽ गेलियै, एहन नहि। बात नहि छै। किछु नकल करै छियै, किछु कोशिश करै छियै, तऽ अपना जगह पर दुनू आदमी ठीक छै। दुनू आदमी ठीक छै। चलू तऽ किछु किछु एहन छै प्रश्न जे हमरा मन में आबैया, केओ आदमी ई नहि बुझबै जे विवाद दुआरे इंटरव्यू कऽ रहल छी या सब आदमी के नाम लऽ रहल छी, बस अहाँ सबके देखबऽ चाहै छी जे एक कलाकार दोसर कलाकार के कोन नजर से देखै छथिन, हुनका लेल के सबसे ज्यादा पसंदीदा हुनकर कलाकार, सबके अपन अपन पसंदीदा रहै छै, आवाज नीक लागै छै। तऽ एखन एगो चीज देखा जाय मिथिला मैथिली में एखन देखै छियै एगो प्रदीप बिहारी छै, जी। देखैत हेबै खूब गारि पढ़ै छै, खूब कंट्रोवर्सी करै छै, ओहो गायके छै। अच्छा। की कहऽ चाहबै? ओ कहै छै जे हमरा आगू से गरियाबैया तहने पाछू से गरियाबै छियै। देखियौ, ओ व्यक्ति महान नहि भेला, चाहे प्रदीप बिहारी हेथिन या चाहे जे केओ हेता, जी। महान ओ व्यक्ति नहि हेता जे अहाँ हमरा गारि पढ़लहुँ तऽ अहूँके हम गारिए पढ़ब। बिल्कुल, बिल्कुल। अहाँ संगे अहाँ गारि पढ़लहुँ तऽ हम प्यारो से अहाँ से बात कऽ सकै छियै। जी। तऽ गारा गलौज तऽ बिल्कुले नहि हेबाक चाही, गारा गलौज तऽ नीक बात छैहे नहि। मानि के चलू अगर अहाँके हम गारि दै छी तऽ अहाँके माय बहिन सुनत तऽ हमरो माय बहिन माय तऽ बहिन सुनत, सुनथिन। बिल्कुल। ई नीक बात नहि छै, सोशल मीडिया पर गाला गलौज नहि हेबाक चाही। ताहि दुआरे सब गोटा से एतबी आग्रह करब जे गाला गलौज नहि करू। हम हाथ जोड़ि कऽ सब आदमी से निवेदन करै छी जे ई सब नहि हेबाक चाही सोशल मीडिया पर। तऽ प्रिया जी, एगो चाहब जे कोनी एक लाइन गुनगुना देबै दर्शक के बीच बीच में, जे एक लाइन के अहाँ के आवाज सुने के भेटतै तऽ कनी और इंटरव्यू में जे छै से मजेदार रहतै। अच्छा। तऽ मंच पर जे अपने सब जाइत हेबै, दर्शक बैसल रहैत हेतै, तऽ कोन एहन गाना गाबै छियै जाहिसँ दर्शक सब पूरा झूमऽ लागै छै, प्रिया जी प्रिया जी करऽ लागै छै? अच्छा। ओ गीत एक लाइन कनी हमरा दर्शक के सुना दियौ। सबटा चीज हमरा ई पूछिए लेथिन ने। पूछैए ला स्पेशल हेबे केलहुँ हन हम।